नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। समस्तीपुरक स्कूल सबमे शिक्षक सभक कारनामा कम नहि भऽ रहल अछि। आब जिलेक मोरबा प्रखंडक वाजिदपुर करनैल स्थित राजकीय जनता हाई स्कूलक छात्र सबसँ मजदूरी करेबाक एकटा वीडियो सोझा आयल अछि आ ई वीडियो सोशल मीडिया पर खूब तेजीसँ वायरल भऽ रहल अछि। जनतब दी जे वायरल वीडियो 2 दिन पहिले बतायल जा रहल अछि आ वायरल भऽ रहल एहि वीडियोमे स्कूलक किछु छात्र स्कूल परिसरमे राखल बाउलके कोदारिसँ उठा कऽ गमलामे राखि कऽ एक जगहसँ दोसर जगह लऽ जाइत देखल जा रहल छथि। ओतहि दोसर दिस किछु छात्र ओहि बाउलसँ रास्ता बनबैत देखाई दऽ रहल छथि। वायरल भऽ रहल एहि वीडियोमे कतेको छात्र ई काज करैत देखल जा रहल छथि, जेकि अपने लोकनि सेहो अपन स्क्रीन पर देख रहल हैब। ओहिठाम एकटा शिक्षक सेहो छात्र सबके निर्देशित करैत देखाई दऽ रहल छथि। जनतब दी जे एहि वीडियोक वायरल भेलाक बाद शिक्षा विभागक अधिकारी एहि पर किछो टीका टिप्पणी करऽसँ एखन धरि परहेज कऽ रहल छथि। अहाँ सबके बुझल हैत जे समस्तीपुर जिलाक स्कूल सबमे बच्चा सबसँ काज करेबाक वीडियो लगातार वायरल भऽ रहल अछि। एहिसँ पहिनेहो सेहो कतेको बेर एहि तरहक वीडियो वायरल भेल अछि। किछु दिन पहिने सेहो एकटा शिक्षिका द्वारा किछु छात्रा द्वारा पैर दबेबाक वीडियो सोझा आयल छल। एहिसँ पहिने पटौरीके एकटा स्कूलसँ कतेको किलोमीटर धरि बच्चा सभक माथ पर किताब ढोकऽ लऽ जेबाक मामला सेहो सोझा आयल अछि। ओहि सब मामला पर कार्रवाई सेहो कयल गेल छल। एकर बादो छात्र सबसँ नियमक विरुद्ध कार्य करेबाक मामला लगातार सोझा आबि रहल अछि। एहि मामलाक विषयमे जिला शिक्षा पदाधिकारी मदन राय कहलनि जे मामलाक जांच अवश्य कयल जेतै आ दोषी ऊपर कार्रवाई सेहो कयल जा सकैए। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। कैमराक पाछासँ सहयोग कऽ रहल छथि विशाल। हम छी अक्षय। जँ एखन धरि चैनलके सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।